खूब खुश रहू। की नाम अछि बौआ आ कतेमे पढ़ै छी? नाम अछि टुनिया कुमारी आ बी ए सेकेंड पार्ट मे पढ़ै छियै। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। आ ई बियाहके बादो पढ़ब कि बियाहे तक पढ़ाइ लिखाइ चलतै? हँ, हम आओर पढ़बै। जते तक हमरा पढ़ैके मोन रहतै तते तक अहाँ सबके पढ़बऽ पड़त। बहुत सुन्दर बात, बहुत सुन्दर। जते अहाँ पढ़ब तते अहाँके हम पढ़ायब। आओर भनसा घरमे की की बना लै छियै खेनाइ पिनाइमे? हमरा गरम पानि करैसँ लऽ कऽ माछ बनबै तक अबैया। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। अच्छा कहू तऽ, अगर हम माछ बनेबै तऽ माछ केना बनेबै, की सब देबै माछमे? माछमे माछके पहिले धो लेबै, हरैद नून लगा कऽ छानि लेबै आ तकर बाद ओकर मसल्लामे कनि सरिसो देबै, एकटा लहसुनके ढेसर देबै, दूटा प्याजके ढेसर देबै, कनि जीर देबै आ कनि टमाटर, ई सब पीस लेबै। तखन सरिसो आ तेजपातके फोरन सुखेलका मिरचाइके धऽ कऽ आ मसल्ला भूजि कऽ आ रस जे बरकऽ लगतै तऽ कटकी लऽ कऽ धिपा कऽ नजरि उतारि कऽ आ माछ गिरा कऽ बरकि जेतै तऽ भऽ गेलै, बनि गेलै। बहुत सुन्दर, एनाहिते माछ बनिते छै। आओर कहलहुँ हेँ जे आओर की की बना लै छियै खेनाइमे, किएकि हमर घरमे सब छै खाइ पीबैवला। एते जे तखन से हमरा पूछि रहल छी ई करऽ अबैया ओ करऽ अबैया, से अहाँ पुतहु खोजै लए आयल छी, पुतहु बनबै लए आयल छी कि काज करऽ वाली बनबै लए आयल छी? काज करऽ वाली लऽ जायब उठा कऽ अहाँ अपन घर। हे बौआ, ई सब पूछल जाइ छै। देखा सुनीके मतलब छै जे सब रङ्गके गप लड़कीसँ पूछल जाइ छै। आ कहलहुँ हेँ जे कपड़ा तपड़ा सिलाइ कढ़ाइ अबैया कि नहि? कपड़ा सिबै लए किया पूछै छी? अहाँके हमरासँ बुटीक चलेबाक अइ, कपड़ा हमरासँ सिया सिया कऽ बेचबाक अइ? लड़की तऽ मुँहफट बुझाइ छथि, बदमाशक लक्षण बुझा रहल छनि। हँ गे माँ, बड़की भौजीके देखै लए गेल रहियनि तऽ अस्थिर जकाँ तऽ रहथिन, बरू बादमे अबिते देरी तेसी तेरी रंगा देखा देलखुन। लेकिन ई तऽ जाइत देरी पता नहि कोन नाच करथुन। एखने देखै छी चर चर भर भर केने छथिन। नहि करै लड़की सब। लेकिन कोनो नहि, कनि बाजै भुकै वाली तऽ चाही। हमर बेटा बलगोबना छै, ठीक ढङ्गसँ बैसतो नहि छै। ए कनिया, कहलहुँ हेँ अहाँमे एहन कोन क्वालिटी अइ? एकोटा क्वालिटी बताउ तऽ। हमरामे नीक क्वालिटी ई अछि कि हम घरमे रहबै, डकैत एतै तऽ डकैतोसँ निपटि लेबै, चोर एतै तऽ चोरोसँ निपटि लेबै। आओर अगर अहाँ सब हमरा संगे अत्याचार करब तऽ अहूँ सबसँ निपटि लेब। बढ़िआँ छै। ई बुढ़िया बुढ़ियाके बेटी मिल कऽ हमरा नीक गंजन केने रहए। नीक हेतै बदमशकी छौड़ी पुतहु बनतै, दुनू बुढ़िया माय बेटीके सिद्ध कऽ देत। देखो, लड़का के भाऊजी है, अपने मुँह लगे एक नंबर के चंठ है, हमरा बदमाश। एक बेर बियाह कऽ कऽ जाय दे, तखन हम देखबै छौ। माँ, लड़की हमरा नहि ठीक बुझाइ छौ। देखही ने, आँखि छै डोका सन सन आ मुँह छै चोकरी। नहि बढ़िआँ छौ लड़की। अपने जेना ऐश्वर्या राय लड़की नहि पसंद छै कनि। हे भगवान, हे श्यामा माई, कनि हमरा बियाह करा के ओहि घर भेज दिअ, तखन ई डरलाही। एखन ननैद तऽ भेला नहि, ननैद के एकदम लोहि देब। ई तऽ एक नम्बरके हरीफ है। कनिया, लड़की तऽ एक नम्बरके हरीफ बुझाइया। पास नहि छियै, नया जनरेशन के लड़की छियै। हमही पुछलहुँ हेँ जे बुटीक खोलेबाक अइ हमरासँ। हमर पप्पो गेल रहथि अहाँ ओतऽ, तऽ अहाँके बेटाके पुछलखिन जे कते बीघा जमीन अइ, कते बीघामे कलम गाछी अइ। तऽ अहाँके बेटा कहलखिन कि जे अहाँ जमाए खोजै छी कि जन खोजै छी। तऽ अहाँके बेटा बदमाश नहि भेलथि की? मोन तऽ अइ जे बदमस्किए जाय पुतहु बनि कऽ हमर घर आ बुढ़ियाके नाक दम कऽ दए, लेकिन बड़ अरमानसँ लायल छै। चलू कनियाँ देखबै, अपने पसन्द कऽ कऽ लायब ने दियादनी, तऽ कनि गप दऽ दै छी। हे माँ, कहलियनि हेँ जे लड़की बदमाश बुझाइ छथिन, नहि करत एहि लड़कीसँ बेटाके बियाह, हिनकर बेटाके बीच चौबटियापर बेच लेतनि ई छौड़ी। दीदी, अहाँके ई बात शोभा नहि दैया। अहाँ जे कहै छियनि जे ई लड़की सब बेटाके बियाह नहि करत, अहाँ हिनकर बेटाके ई लड़की बेच हेतनि, से हुनकर तऽ पहिल बेटाके अहाँ तऽ बेच कऽ पाइयो खा गेलियै। हुनकर बेटा जतबे अहाँ कहै छियनि ततबे करै छथिन। तऽ अहाँ की सलाह दै छियनि अपने एहन? एखन घर गेबो नहि केलखिन हेँ, अहाँके पहचान गेलथि बड़की कनिया। अरे एकटा बात और अहाँ सब से पूछऽ चाहब कि हम बियाह भेला के बाद फेसबुक व्हाट्सअप सब पर वीडियो बनायब आ ओहो में हम छोटका छोटका बिकनी कपड़ा सब पहिर के बनायब, कियाकि छोटे कपड़ा में लोग पसंद करै छथिन। से अहाँ सबके मंजूर अछि तऽ कहि दिअ। नहि नहि, ई तऽ नहि चलत। हमर साउस, हमर ददिया साउस, हमर अजिया साउस, हम आओर हमर बड़की कनियाँके देखू, सब नुआ पहिरलथि, तेनाहिते अहूँके नुआ पहिरा कऽ राखब आ शानसँ राखब। बचलै वीडियो बाडियो बनबै छी तऽ आब तऽ चलि गेलैए, अहाँ नुआ पहिर कऽ व्यवस्थित भऽ कऽ बना सकै छी, लेकिन बिकना बिकनी नहि चलत हमरा ओतऽ। तखन ई बियाह नहि हैत। हमरा वीडियो तऽ बहुत अहम अछि आ ई नुआ तुआ पहिर कऽ हमरा लहल नहि हैत आ हम तऽ ओ जे नाचै बाजै वाला काज करै छी ओ करबे करब। अहाँ सब दोसर लड़की ढूंढू, हमरा एते अथी मे नहि जेबाक अइ। गे फुलकुमारी गे, कते देबो सेबो से एकटा भाय पर घटक एलो आ सेहो लड़की मना करै छै। पहिल बेर सुनलियै माँ, लड़किए रिजेक्ट कऽ देलकै। अहाँ चुप रहू, अहाँ तऽ चाहिते नहि छियै जे दिअरके बियाह हुए। दियादनी एती तऽ अखुल्ला जे जीबै छी से बटा जायत ने। बंद करू प्रवचन सब और जे अपन अपन सामान लऽ लऽ के आयल छी सब बेरा बरी निकले जाय जाउ। चलू चलू, हम ओनाहिते कहलियै ने, चलत। गे टुनिया गे, जाय जाइ छथिन, एहन घर हमरा नहि भेटत। देखते छी बाप घर बैसल छथुन। कहै छलै लोक जे बेटीके अहाँके मुँह फटै, देखब बियाह दानमे बड़ दिक्कत हैत, आ तू तऽ सरासरी कऽ देली। देखी बैसल जाइ छथिन, ओहन चारि चक्कासँ आयल छलखिन। गे गे, बड़का लोक सब छथिन। बुढ़िया तू चुप रह, ई सब पुतहु नहि खोजै छै, सब एकटा काजवाली खोजै छै। तू हमरा बियाह कऽ देबा, घर एकटा लोकत, एकटा चालत, एकटा पसायत मार जेना, एहि घरमे हम नहि खुश रहि पेबो। नहि खुश रह पेबे तऽ हम कतऽसँ धारे जा सोतिके उठा कऽ लायब आ ओहि घर तोरा बियाहि देबो। सब माय बाप चाहै छै अपनासँ ऊपर बेटीके दी। आ कते बड़का घरके छलखिन हेँ, जेहन मुँह छौ, जेहन व्यवहार देखेलही ने एखन एहिमे, तऽ एखन 30 बरख भेलौ हेँ, 50 बरख पार भऽ जेतौ। बैसल रह, अपना की छौ? हमरा सबके लोक कहैया जे बेटीके बियाह नहि करबै, बैस बीतल जाइया, बैस बीतल जाइया। कि जाने गेलै जे हमर बेटिए नहि करऽ चाहै छै। आब के छै पसन्द, नहि छै पसन्द, लोकके कहबै तऽ लोक तऽ सएह कहत जे बियाह किया नहि बेटी करऽ चाहैए, कतहु बेटीके 60 घाटि हैत। आ सहिए कहैए कि एहिसँ 2 गोटा पहिले 2 आओर देखा सुनी भेल, दुनू जगह तोहर लोल तते चललो कि उठि कऽ पड़ा जाइ गेलै। बड़ बढ़िआँ, चल।